लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ दसम दिनके कथाके लऽ कऽ। तऽ कथा सुनब, लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। लेकिन अपने सबके एकटा बात सूचना दै छी, दसम दिनके कथामे कार्तिकके जन्म, गणेशके जन्म, गौरीके भागिन, गौरीके ननद, गौरी छिनारि, गौरी चोरनी, गौरीके महीना, गौरीके सब मुरइ, एहि सबके कथा अइ। तऽ अपने सबके कहै छी, दसम दिनके कथा, दोसर कथा सुनू या नहि सुनू, बाल बसन्तक कथा दसम दिनके कथा एहिमे सुनबे करू, किएकि दसम दिनके कथामे जे छै से अहाँके बिना मतलबके केओ कलङ्क लगा दैए। तऽ ई गौरीके, ई मधुश्रावणीके कथा दसम दिनके जे सुनब तऽ अहाँके चोरनीके, छिनारिके, गलत रास्तावलाके ककरो कलङ्क नहि लागत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे दसम दिनके कथा नियमसँ सुनू। कथी लए? तऽ ई महादेव कहने छथिन जे हमर चरित्रके वर्णन होइए, माताके चरित्रके वर्णन होइ छनि। ई कथा जे सुनथिन, दसम दिनके मधुश्रावणीके कथा, हुनका जे छनि बिना कलङ्कक कलङ्क नहि लगतनि। कहै छी, कलङ्क काजल से भी कारी कलङ्क नहि लगतनि। ताहि दुआरे दसम दिनके कथा अहाँसभ सभगोटा ध्यानपूर्वक सुनब। एहि सूचना दऽ देलहुँ हँ, शेयर सभके कऽ देबनि। तऽ सुनू दसम दिनके कथा। जखन माता गौरी जे छथिन से विदा भऽ कऽ आबि जाइ छथिन, अपना घर आबि गेलखिन, कैलाश पाब रहऽ लगलखिन, तऽ एक दिनके समयमे की केलखिन महादेव? गौरी चलि गेलखिन निर्जल वनमे दुनू गोटा सम्भोग करऽ लए। सम्भोग करिते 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 कते दिन बीत गेलै, बहुत दिन बीत गेलै। एम्हर देवता सबके चिन्ता होबऽ लगलै, बाप रे बाप, माता गौरीके कोखिसँ जे पुत्र पैदा हेतै से तऽ दुनिआँके नाश कऽ देतै। बुझलियै? दुनिआँके नाश कऽ देतै। से आब कोनो उपाय हैत? से माता गौरीके तऽ पुत्र होबहेके छै, नहि हेतै तारकासुरके वध के करतनि? लेकिन महादेवके तऽ अंशसँ हेतै, लेकिन माता गौरीके कोखिमे सँ नहि हेतनि। ओहिना अवतार लेथिन, अंशसँ हुनके हेतै। आब देवता सब बड़ा चिन्तित छथिन। ब्रह्माजी लग गेलखिन। ब्रह्माजी कहलखिन, अहीं सबके काज करऽ महादेव गेलथि हँ। काज करऽ तऽ जरूर गेलथि हँ, लेकिन गौरी सङ्ग सम्भोग करथिन आ हुनका अंश जे हुनका पेटमे जे हेतनि तऽ हुनकर बहुत अन्याय भऽ जेतै, दुनिआँके सर्वनाश कऽ देथिन ओ। जे कामदेवके हुनकर जे के श्राप पड़ल छनि जे देवताके कोखिसँ सन्तान नहि हेतनि, ताहिके दुआरे आब की केलखिन हँ? सभ गोटा गेलखिन हँ। महादेव एकदम सम्भोगमे लीन छथिन। सभ देवता सब गेलखिन, हल्ला, महादेव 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 हल्ला करै छथिन। एहिना जोरसँ जे कहलखिन हँ महादेव, आब हुनकर अंश खसैके टाइम भेलनि हँ। कहै छथिन महादेव महादेव कि महादेवके ध्यान टूटि गेलनि हँ। हुनकर अंश जे छनि से पृथ्वीपर खसि पड़लनि हँ। ई देख कऽ माता गौरी जे छथिन से बहुत भऽ गेलखिन हँ क्रोधित। सभ देवताके जान कहलखिन हँ कि जे हमरा अंशसँ, महादेवके अंशसँ ककरो सन्तान नहि भेल, हमरा सन्तान नहि हैत तऽ अहूँ सबके अंशसँ, देवता सबके अंशसँ सन्तान नहि हेतै। जहन हुनकर अंश धरतीपर खसलनि हँ, ई देख गौरी बड्ड लज्जित भऽ गेलखिन हँ, बड्ड क्रोध आबि गेलनि हँ। की केलखिन? ओहि अंशके पानिमे, धरती नहि सहन सकलनि, पानिमे फेकलखिन हँ, पानि नहि हुनकर सहन कऽ सकलनि। अग्निमे फेकलखिन हँ, अग्नि नहि सहन कऽ सकलनि। ओहि अंशके की केलखिन हँ? सरपत वनमे जाकऽ फेक देलखिन हँ। सरपत वन जे होइए, मूजक मूजक वन, ओहि वनमे जाकऽ फेक देलखिन हँ। ओहि जे छनि, ओहि मूजकके वनमे ओ जे अंश महादेवके छलैए, 5 6 टा मुँहवला एकटा बच्चा भऽ गेलखिन हँ। मारि कनै छथिन, मारि कनै छथिन। ओही दऽ कऽ कृतिका सब जाइ छथिन। कृतिका देखलखिन हँ जे बच्चाके 5 गोटा 6 गोटा छथिन। ओ सब गोटा लऽ लेलखिन हँ, फेरा फेरी अपन अपन दूध पियाबऽ लगलखिन हँ, हुनका प्रतिपाल करऽ लगलखिन। प्रतिपाल करैत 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 बड़का भेलखिन हँ। हुनकर नामकरण पड़लनि हँ कार्तिक, कार्तिकेश, कार्तिकेश पड़लनि। कृतिका हुनका पोसलखिन हँ, ताहि दुआरे कार्तिकेश हुनकर नाम पड़लनि हँ। एम्हर जे छनि आब माता, एम्हरके कथा एम्हरे छोड़ि दियौन। हुनकर जन्म भऽ गेलनि कार्तिकेशके। आब एम्हर देखियौ, माता जे छथिन से बड़ा दुखी रहऽ लगलखिन हँ। ओ नहि किछु खाइ छथिन, नहि पीबै छथिन, दुखी रहऽ लगलखिन। आब कहै छथिन, हे प्रिय, अहाँ कथी लए हम दुखी रहै छी? कहलखिन, अहाँ हमर पुरुष छी, अहाँ नहि जनै छी जे हम किया दुखी छी, अहाँ जानू। आब कोन उपाय हैत? महादेवके कहलखिन हँ कि देखियौ, दुनिआँमे, संसारमे पति पत्नीमे सबसँ बड़का सुखी छै, जखन ओ माय बनै छथिन तखन सुख होइ छै, पतिके साथ सम्भोग करै छथिन तखन सुख होइ छै। नहि हम सम्भोग कऽ सकली आ नहि हमरा पुत्र भेल, हम कथीसँ सुखी रहब? आब ई बातके महादेवके बड्ड लागि गेलनि, बड़ा क्षोभ लगलनि हँ। महादेव विष्णु भगवानसँ सम्पर्क केलखिन हँ। विष्णु भगवान कहलखिन हँ, एकटा एकटा जे छै से पुत्र यज्ञ होइ छै, पुत्र पुत्र यज्ञसी व्रत होइ छै। पुत्र पुत्र योगसी व्रत होइ छै, पुत्र दायिनी व्रत होइ छै। एकटा माघ महिनामे खटतिला व्रत होइ छै, ओ व्रतमे बड्ड खर्चा छै। अहाँ आनि दियौन हुनका सब सामान, ओ व्रत करथिन। माता गौरीके कहलखिन हँ जे पुत्र पुत्र पायनी व्रत जे होइ छै, पुत्रके जे पबै छी, पुत्र अहाँके हैत, से एकटा यज्ञ होइ छै, से एकटा व्रत होइ छै, से व्रत अहाँ करू, खटतिला व्रत। ओहि व्रतके प्रभावसँ अहाँके पुत्र हैत। कहलखिन हँ ठीक छै। सब सामान महादेव आनि देलखिन हँ। एक महीना तक ओ व्रत चललनि हँ। एक महीना माता पार्वती केलखिन हँ। जे हम लास्ट दिन छलनि हँ, आब हुनका पुत्र प्राप्त करऽके टाइम छलनि हँ, तऽ विष्णु भगवान एलखिन हँ। हँ, व्रत कयलाके बादमे दुनू गोटा सम्भोग करऽ लगलखिन लाल पलङ्गपर। एकदमसँ हुनकर व्रत पूरा भऽ गेलनि हँ। विष्णु भगवान जे छनि से माता गौरी जे छथिन हुनका सङ्गे, महादेवके सङ्गे सम्भोग करऽ लगलखिन। सम्भोग करैत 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 एतेक एतेक व्यस्त भऽ गेलखिन। आ फेर विष्णु भगवान कहलखिन, बाप रे, हिनका कोखिसँ जे पुत्र हेतै तब तऽ नास्तिक पुत्र हेतै, आब कोन उपाय करू? फेर विष्णु भगवान एकटा ब्राह्मणके रूप धऽ कऽ एलखिन हँ, लेकिन हुनकर सम्भोग पूरा भऽ गेल छलनि हँ। आब छलनि अंश खसऽके टाइम। की केलखिन हँ? फेर एलखिन हँ विष्णु भगवान, कहै छथिन कि माता माता, भोजन कराउ, 7 दिनके भूखल छी, 7 दिनके भूखल छी। ई बात जे माता पार्वती सुनलखिन हँ, चटसँ उठि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन हँ। महादेवक अंश जे छनि से पलङ्गपर खसि पड़लनि हँ। माता एलखिन हँ, ब्राह्मणके भोजन कराबऽ लगलखिन। भोजन तोजन करेलखिन हँ, दक्षिणा तक्षिणा देलखिन हँ। कहलखिन आब दक्षिणा लाबऽला घरमे जे एलखिन हँ कि विष्णु भगवान जे छथिन से ओहिठमनसँ विलीन भऽ गेलखिन हँ। एलखिन, आब ताकऽ लगलखिन तऽ आकाशवाणी होइ छै, माता, अहाँ जे व्रत केने छलियै पुत्रदायिनी व्रत, ओ अहाँके पुत्रके फल भेट गेल। अहाँके जे व्रत केलहुँ तेकर फल अइ। अहाँ जाउ, हमरा नहि ताकू, अहाँ पलङ्गपर देखू। पलङ्गपर देखलनि तऽ गुलचे मुलचे गणेश जी ओहिपर खेलै छथि। माता गौरी गोदीमे लेलखिन हँ, मारि गला चुमै छथिन, मुँह चुमै छथिन, कपार चुमै छथिन, सब चुमै छथिन। आब कनि दिन जे बितलियै तऽ महादेवके कहलखिन हँ कि जे हम हिनकर नामकरण करब, से अहाँ सबके बजा कऽ कैलाशपर लाउ आ बड़का उत्सव मनायब। कहलखिन अच्छा ठीक छै। गणेशके जन्म भऽ गेलनि। आब सब देवताके आमन्त्रित केलखिन हँ, शनिके नहि केलखिन आमन्त्रित। तऽ माता कहलखिन शनिके आमन्त्रित करियौ। कहलखिन शनिके आमन्त्रित नहि करब। कहलखिन नहि करियौन। शनिके गेलखिन हँ कहला। शनि कहलखिन हम नहि जायब, हम जकरापर दृष्टि दै छी ओ गलि कऽ भस्म भऽ जाइए, गलि जाइए, हम नहि जायब। कहलखिन नहि नहि, चलल जाउ। ओहीमे मनाइन एलखिन हँ, हिमालय एलखिन हँ, सोना चाँदी रुपैआ पैसा सब नातिके देलखिन हँ। हुनकर नाम पड़लनि हँ गजानन्द गणेश जी। हुनकर एकदन्त एकदन्त पड़ै छनि, जहाँ दाँत टूटि जाइ छनि तखन हुनकर गणपत पड़लनि हँ, हुनकर गणेश जी पड़लनि हँ, हुनकर जे छनि से गजानन्द पड़लनि हँ, सभटा नाम पड़लनि हँ। सभ मुँह कान देखलखिन। आब शनिदेवके पालो अयलनि। कहलखिन हँ कि जे आब हम नहि देखब, जाहिपर दृष्टि पड़त से गलि जायत। कहलखिन हँ जे गलतै चाहे किछु हेतै। पूरा शरीर झाँपि देलखिन हँ, मुँह घार छलनि हँ। जखने शनिके दृष्टि पड़लनि हँ, हुनकर मुँह गलि गेलनि आ मारि कानऽ लगलखिन हँ, मारे माता कानऽ लगलखिन। फेर विष्णु भगवान एलखिन हँ। शनि कहलखिन हँ देखू, हम पहिनहि छलहुँ हँ कहने, लेकिन अहाँ नहि जिद मानलहुँ हँ तऽ हम की करू? फेर अयलहुँ। फेर विष्णु भगवान एलखिन हँ, कहलखिन हँ कि एकटा हाथी वरदान रहथिन नेने महादेवसँ जे हे महादेव, कहियो कोनो दिन लागत तऽ हमरा अहाँ अपन रूपमे, मनुष्यके रूप रहत, लेकिन हमर मुँह लऽ कऽ अहाँ जे छै से अपना कैलाशपर हमरा कनि दिन तक राखब, हमरा अहाँके सेवा करब। फेर विष्णु भगवान कहलखिन हँ जाउ जङ्गलमे, जे अपना बच्चाके पीठ तरफ सुतेने हैत आ ओ अपने ओहि मुँहे घुमि कऽ सुतल हैत, ओकर सिर काटि कऽ लऽ आयब। सौँसे जङ्गलमे तकलखिन, ओहन कतहु नहि छलनि। हाथीके देखलखिन, भगवानके वरदान रहनि महादेवके। की केलखिन? हाथीके सिर काटि कऽ लाबि कऽ गणेशके लगा देलखिन हँ, तऽ ओ गजानन भऽ गेलखिन हँ। गज गज गना गजानन्द नाम हुनकर पड़लनि हँ एकटा। फेर गणेश जी जे छथिन से रहऽ लगलखिन हँ। तखने ईसभ होइते छलनि हँ तऽ हुनका पता चललनि जे कार्तिकके सेहो जन्म भऽ गेल छनि। कृतिका नामके जे छथिन परी से रखने छथिन। फेर हुनका बजेलखिन हँ। देवतासभ जे छनि से हुनका देवके सेना बना देलखिन हँ आ जा कऽ तारकासुरके वध केलखिन हँ। आ वध कऽ कऽ सभगोटा रहऽ लगलखिन हँ कैलाशपर, कार्तिक गणेश सभ रहऽ लगलखिन हँ। आब देखू, ई कथा तऽ अथी अइ। आब एक दिन माता गौरी बैसल छथिन महादेवके सङ्ग तऽ कहै छथिन हे महादेव, लोकके केना ननदि अबै छै? हमरो ननदि अबितै नहि, हमरासँ चौल मजाक करितै, भाभी भाभी करितै, खाय पीबऽला दितियै, भौजी भौजी करितथिन। अहाँ हमरा ननदिके बजा दिअ। महादेव कहलखिन हे, ई बात सबके फेलामे हमरा नहि पारू। अहाँके ननदि आयत आ चाहे केओ आयत, नहि अहाँके ननदि आयत, अहाँ नहि भार सब कैला नहि थमबै भार, अहाँ बजाउ तऽ। हमर बहिन असावरी छै। कहलखिन असावरी रहए चाहे केओ रहए, बजाउ। आब की केलखिन महादेव? कहलखिन हँ जे अहाँ गाँव गाँव घर गाम घरसँ सभसँ पटिया माङ्गि कऽ लाउ, हमर बहिनके बड़ बड़का असावरी नामे छनि हुनका। सौँसे ओछानि केलखिन हँ, खाना पीना मारि बनेलखिन हँ, एलखिन हँ हहाइत फफाइत। असावरी नहि कहै छै गे असावरी छै। लोक बैसै छै कनि जगहमे नहि होइत रहै छै तऽ कहैत रहै छै तू असावरी छै। उहे महादेवके बहिन छथिन असावरी। असावरी एलखिन हँ, गेलखिन हँ माता गौरी पयर धोअ तते टाके बेमाय छनि, तेल लगाबैत बेमायेमे घुसि गेलखिन हँ। असावरी एलखिन हँ हाथि फफाइत। महादेव एलखिन, कहलखिन गे असावरी भाउज कतऽ छौ? हमरा की पता। महादेव देव दृष्टिसँ देखलखिन हँ तऽ ओहिमे कानि रहल छथिन बेमायमे। हे महादेव महादेव, अहाँके बहिन अबिते कोन चरित्र केलक हे महादेव? फेर कहलखिन हँ बहिनके, गे बहिन तो पयर झाड़। पयर झाड़लखिन हँ, पटाकसँ माता रानी खसलखिन। ईसब तऽ लीला छनि हुनका सबके, हुनका के घुसा सकैए? महादेवके हुनकर लीला छनि। चटसँ खसि पड़लखिन हँ। फेरो हुनका की केलखिन हँ, आब हुनका ओछानिपर बैसेलखिन हँ। आब कतबो बैस ओछानि छनि तैयो हुनकर चुत्तर बाहरे छनि। कहै छै हे भाउज, केहन देलहुँ हँ ओछानि? हमर तऽ चुत्तर बाहरे अइ। आब सब दिन रङ्ग रङ्गके भोजन बनबथिन आ साबरी सबटा खा लेथिन। माता गौरी कहलखिन हे महादेव महादेव, अहाँके बहिन सब हम भरि पेलहुँ, हमरा आब नहि होइए अहाँके बहिनके भार थमल। कहै छी एतबे दिनमे अहाँ औगता गेलहुँ। हे महादेव महादेव, बहिनके कपड़ा लाउ। एक दिन कहलखिन हे भाउज, हम माछ खायब। महादेव जे छथिन से बहुते माछ अनलखिन हँ। माँ गौरी माता रानी तरि कऽ बघारि कऽ बना देलखिन हँ। देखियौ ई माछ सब जे छै ने से ई सब लीलामे अबै छनि हुनकर। ई नहि छनि जे लीलामे नहि अबै छै, सब जीवके लीलामे अबै छनि, हुनको लीलामे अबै छनि। एलखिन हँ, तरि बघारि कऽ माता रानी देलखिन हँ खाय लए, सबटा माछ खा गेलखिन हँ। माता गौरी कहै छथिन हे महादेव, सबटा खा गेलखिन अहाँके बहिन, एकोटा नहि छोड़लखिन, खण्ड खण्ड खा गेलखिन हँ। कहलखिन ठीक छै। आब कहै छथिन गौरी, हे महादेव महादेव, अहाँके बहिनसँ हम भरि पेलहुँ ये महादेव, अपना बहिनके अहाँ लऽ जाउ ये महादेव, हमरा बसके नहि अइ ये महादेव। कहलखिन भऽ गेल, बस भऽ गेल, अहाँके हमर बहिनसँ एतबे मन छलए? हँ ये महादेव। साड़ी कपड़ा आनि दियौ। आ कतबो टाके साड़ी अनलखिन हँ, आ सावरीके पुरबे नहि करै छै, देहमे छोटे होइ छै। कहै छै हे भाउज, केहन साड़ी लेलहुँ हँ, देहमे नहि पुरैए। फेर हुनका विदा केलखिन हँ सावरीके। फेर किछु दिन बितलनि हँ। हुनकर सबके लीला छनि ने। लोक ननदिसँ डेराइ छै, भगिना भगिनीसँ डेराइ छै। भागिन जे छै से बहुत बड़का पाहुन छै, ननदि बहुत बड़का पाहुन छै। लोक बुझल आ नहि बुझैए। ताहि दुआरे कहै छी अपना सबके। फेर की केलखिन हँ, एक कनि दिन बितलनि हँ तऽ कहै छथिन हे महादेव, हमर लोकके भागिन अबै छै, लोक चौल मजाक करै छै, हँसी ठट्ठा करै छै, हमरो भागिनके बजा दिअ। कहलखिन नहि, ननदिके लाबि कऽ भरि पेलहुँ, आब अहाँके भागिनके हम नहि बजायब। कहलखिन हे महादेव, बजा दिअ ने। कहलखिन अच्छा ठीक छै। एक दिन पूर्वा हा पछबा हवा अयलैए, अयलै ने, माता सुतल छलखिन हँ घरमे, हुनका लेने नेने गेलै ने, काँटपर जा कऽ धऽ एलखिन हँ। आब महादेवके कहै छथिन हे महादेव हे महादेव, हम कतऽ छी हे महादेव? कहलखिन अहीँके छलऽ मोन लागल जे भगिना अबितै चुम्मा चाटी लेतहुँ, आ देखू काँटपर भगिना सुता देलक। फेर भऽ गेल। फेर एक दिन की केलखिन हँ, माता गौरी गेलखिन हँ नहाय लए, हुनकर तते नङ्गटाबऽ लगलनि हँ, नहि कपड़ा पहिरऽ दै छनि, नहि हुनका लत्ता पहिरऽ दै छनि, आ तते नङ्गटबै छनि, नङ्गटबै, हे महादेव हे महादेव हे महादेव, हमर सौँसे देह उघार होइए महादेव। कहलखिन अहाँ कहलियै हमर भगिना आयत तऽ हमर पुरबा भगिना आयल अइ, अहाँके चुम्मा लैए, चाटी लैए, नङ्गटियबैए, देखबैए, अहीँ कहने छलहुँ हँ ने? हे महादेव हे महादेव, अपन भावट समटू हे महादेव, हमरा बसके आब नहि अइ हे महादेव। की केलखिन, हुनकर भागिन चलि गेलनि, ननदि भऽ गेलनि, कार्तिकके जन्म भऽ गेलनि, गणेशके गणेशके जन्म भऽ गेलनि। आब सुनू, आब अहिना बैसल छथिन एक दिन तऽ गौरी कहै छथिन हे महादेव, चोरनीके आ छिनारिके निशान दऽ दैतियै। लोक चोरनी छिनारि जे छै से दुनिआँमे बड्ड होइ छै, से निशान जे रहतै ने तऽ केओ नहि चोरनी करतै नहि छिनारि करतै। कहलखिन कि से चोरनी छिनारिके निशान दऽ देबै तऽ संसारमे ओकरा लोक जीबऽ देतै? चाहे जीबऽ दौक चाहे नहि जीबऽ दौक, अहाँके चोरनी छिनारिके निशान देबऽ पड़त। कहलखिन अहाँ कहै छी तऽ अहाँके कहल हम कहाँ टारै छी? तऽ लीला हुनकर रहनि संसारके देखाबऽके लेल। पहिले महादेव गौरिएपर अजमबथिन जे ई बर्दाश्त करतै तऽ सब बर्दाश्त कऽ लेतै। फेर महादेव कहलखिन ठीक छै। एक दिन महादेव गौरीके कहलखिन हे गौरी, हमरा माछ खायके मोन करैए, से अहाँ जाउ माछ लाउ गऽ कीन कऽ। कहलखिन हँ कि जे अच्छा ठीक छी, हम जाइ छी माछ लाबऽ कीन कऽ। गेलखिन हँ माछ लाबऽके लेल। माछ जे जहने गेलखिन हँ लाबऽके लेल की कहलखिन, रे मलहबा, रे मलहबा, माछ देने रे। महादेव कहलखिन माछ देबऽला, माछ कीन कऽ लाबऽला। महादेव जे रहथिन से सतुत्व केना भङ्गठैतनि, अपने मलहबाके रूप धारण कऽ कऽ पहिले चलि गेलखिन हँ। आ मलहबा कहै छथिन कि माछ हम ओही शर्तपर देब जे हमरा सङ्गे झिझरी खेलब, चुम्मा चाटी देब, तखन हम अहाँके से माछ देब। कहलखिन हँ, एम्हर ओम्हर ताकि लेलखिन। माता गौरी नावपर चढ़ि गेलखिन हँ, चढ़ि कऽ हुनका सङ्गे चुम्मा चाटी कऽ लेलखिन हँ, झिझरी खेल लेलखिन हँ। इएह टाके माछ देलखिन हँ। माता सम्हरिते लेलखिन हँ। जखने माछ लबै छथिन, पाछाँमे इएह टाके नङ्गरी लटकि गेलनि हँ। आब ओ नङ्गरी समटेबे नहि करै छै। गे दाइ, गे दाइ, गे की भऽ गेल, गे दाइ, गे दाइ, की भऽ गेल? ताबे महादेव आगे आबि कऽ घर बैसि गेलखिन हँ। हे महादेव, माछ लेलहुँ, हे महादेव, माछ लेलहुँ। माछ जखने लेलखिन हँ, नङ्गरी लटकल छै हनुमान जी जकाँ। हे गौरी, अहाँके नङ्गरी कतऽसँ भऽ गेल? अहाँके पूछ भऽ गेल? अहाँ की बात छिनर पोनी केलहुँ हँ की? महादेव कहै महादेव, महादेव, मलहबा लग गेली, मलहबा हमरा कहलक कि झिझरी खेलब, चुम्मा चाटी देब तऽ माछ देब, ताहि लए हम कऽ लेलहुँ हँ, से हमरा नाङ्गरि भऽ गेलै। हे महादेव, हे महादेव, छिनारके नहि रहऽ दियौ। महादेव, हे महादेव, सबके एके रङ्ग कऽ दियौ। कहलखिन अहाँके जे मोन होइत से करू। कहलखिन महादेव कि जहन अहाँ नहि बर्दाश्त कऽ सकै छी तऽ के बर्दाश्त करत? फेर महादेव एक बराबर कऽ देलखिन। फेर किछु दिन बितलनि हँ। महादेव कहलखिन आब चोरनियोके आजमाबऽके चाही। महादेव कहलखिन, हे गौरी, हम जूता पहिरब, हमरा जूता आनि दिअ कीन कऽ। कहलखिन ठीक छै। तब तक महादेव जूतावला बनि गेलखिन जाकऽ। आब माता गौरी गेलखिन हँ तऽ जूतावला झपलाइ छै, जूता सब राखल छै, जूतावला झपलाइ छै। कहै छथिन की रे जूतावला, रे जूतावला, जूता दे ने एक जोड़ा, से महादेव पहिरथिन। दू बेर चारि बेर कहलखिन हँ, नहि बजलै महादेव। गौरी कहै छथिन, हे नहि बजै छै, चोराइए लै छी। एकटा जूता एक काँख तर, एकटा जूता एक काँख तर लऽ कऽ गौरी अयलखिन हँ। हे महादेव, हे महादेव, एलखिन, हुनका सिंह फुटि गेलनि दूटा आगाँमे। आब कतबो माथके झँपै छथिन, झँपेबे नहि करै छथिन। हे महादेव, हे महादेव, कहै छथिन, आबि गेलहुँ जूता लऽ कऽ? हँ, आबि गेलहुँ। अहाँके माथापर की भऽ गेल? अहाँ चोर चोरा कऽ जूता लेलहुँ हँ की? कहै छथिन, नहि हे महादेव। हे, झूठ नहि बाजू, अहाँके माथपर सिंह भऽ गेल। अहाँ कहने रही ने चोरनीके सिंह देबऽके लेल, आ देखू अहाँके माथपर सिंह भऽ गेल, अहाँ चोरेने छी जूता। हे महादेव, जूतावला लग गेलहुँ हँ, जूतावला झपलाइ छलैए। झूठ नहि बजथिन माता, जूतावला झपलाइ छलैए। कहलखिन हँ कि जे रे जूतावला, जूता दे, रे जूता दे। नहि देलकै जूता। हम की केलहुँ? दूटा जूता लऽ कऽ एक काँख तरमे, एक काँख तरमे धऽ देलियै, ताहिसँ सिंह फुटि गेलै। महादेव, चोरनीके नहि निशान दियौ, महादेव, सिंह बराबर कऽ दियौ। सिंह बराबर कऽ देलखिन। कहलखिन आब जूता दिअ। जूता एना कऽ निकालि कऽ दै छनि, जूता आब ओ दरबे नहि करै छनि। कहै छनि, महादेव, ये जूता तऽ ओ दरबे नहि केलियै। महादेव, हे महादेव, जूता तऽ उतरबे नहि केली। कहलकै आब ई नहि उधरत जूता, ई स्त्रंगनके स्थान भेल। जब तक जन्म लेतै, 10 साल हेतै, तब तक स्थान नहि हेतनि। 11 वर्षके जे हेतनि तऽ हुनका स्थान होबऽ लगतनि। ई जे भऽ गेलनि से स्त्रंगनके स्थान भेल। एहिमे बच्चा दूध भरतै, एहिमे बच्चाके जन्म देथिन तऽ दूध भरतै, तऽ दूध पियेथिन। आब ई जे छै से मनुखक स्थान भऽ गेल, भऽ गेलनि। फेर किछु दिन बितलनि। महादेव कहै छथिन, महादेव, पियरका पियरका साड़ीमे से ललका ललका जे रहै छै श्रीखण्ड पड़ल, बड़ नीक लगैत रहै छै। हे महादेव, महा ओ रहथिन श्रीखण्ड घसैत, पियर साड़ी रहथिन पहिरने, एना कऽ छीट देलखिन माता गौरी। कहै छथिन, देखियौ तऽ महादेव, कते नीक लगै छै, कते नीक लगै छै। कहलखिन हँ। एक दिन अहिना गौरी बैसल रहथिन, हुनका महीना भऽ गेलनि, महीना भऽ गेलनि, पियर साड़ी रहथिन पहिरने, सौँसे लागि गेलनि। महादेवके कहै छथिन, हे महादेव, हमरा की लागि गेल यै? हे महादेव, हमरा की लागि गेल? कहलखिन ई लागि गेल अहाँके जे कहलियै जे पियरका साड़ीमे ललका श्रीखण्ड छिटै छै तऽ कते नीक लगै छै। तऽ ई महीना स्त्रंगनके हेतै, ई महीना रुकतै तखन बच्चा जन्म लेतै। तऽ स्त्रंगनके ई महीना भेलै, तऽ अहूँके ई महीना भऽ गेल। अखनो कामाख्यामे माताके 4 दिन तक लऽ केबाड़ बन्द रहै छनि। हुनका महीना होइ छनि, जे एम सी जे कहै छियनि से होइ छनि। भऽ गेलनि, सब लीला छनि हुनकर माता रानीके। महादेवके संहार कर्ता महादेव छथिन, माता रानी जे छथिन पालन कर्ता वाली छथिन, तऽ सब लीला भऽ रहल छनि। एक दिन अहिना महादेव कहलखिन, हे महादेव, अहाँ संहारो करै छियै, पालनो करै छियै, तऽ अहाँ सबके खाना पीना दऽ देलियै? कहलखिन कि जे हँ, हम सबके भोजन दऽ दै छियै। जहन 10-11 बजै छलियै दिन तऽ महादेव हाहा कऽ बैसै छलखिन हँ। कहै छलखिन हँ कि जे आइ सबके भोजन दऽ देलियै। माता कहै छथिन, अहाँ सबके भोजन सब दिन दै छी? कहलखिन हँ, हम आ विष्णु भगवान भेट मिल कऽ सबके भोजन दै छी। कहलखिन एँ, देखै छियनि, हिनका जाँच करै छी। एकटा फतिङ्गाके पकड़ि कऽ डिब्बामे बन्द कऽ देलखिन हँ माता गौरी। प्रात भेने कहलखिन, महादेव, सबके अहाँ भोजन दऽ देलियै? तऽ हँ, हम सबके भोजन दऽ देलियै। आ झूठ बजै छी, सबके हम भोजन दऽ देलियै, ककरो नहि बाँकी छै। आब हमर एकदम मोन स्थिर भऽ गेल। रातिओके भोजन आ दिनोके भोजन सब मनुष्यके हम दऽ देलियै, सब जीव जन्तुके दऽ देलियै। कहलखिन सबके दऽ देलियै? तऽ हँ, सबके दऽ देलियै, एकटाके अहाँ नहि देलियै। केकरा नहि देलियै? फतिङ्गा जे खोलै छथिन तऽ देखै छथिन मुँहमे हुनका एकटा दुभी लागल डिब्बामे। कहै छियै महादेव महादेव, अहाँके चरित्र, अहाँके भाभट वही जानू ये महादेव, ये हम नहि जनबै ये भाभट ये महादेव, ये महादेव अहाँ सभके दऽ देलियै। कहलखिन हँ हम सभके दऽ देलियै। फेर भऽ गेलनि। फेर किछु दिन बितलनि तऽ मुरइके जे छनि, मूरके से आविष्कार हुअवला छनि, मूरके जन्म हुअवला छनि। मुरइके की केलखिन? महादेवके गौरीके कहलखिन, हे गौरी, आइ भोजन बनाउ गऽ, सभ देवता सभके आमन्त्रित केलहुँ हँ, से भोजन बनाउ गऽ। कहलखिन ठीक छै। बहुते भोजन बनेलखिन हँ माता गौरी, सभके बजेलखिन हँ, रिद्धि सिद्धि सभके बजेलखिन हँ, भोजन बनेलखिन हँ। भोजन जे बनेलखिन हँ तऽ की करै छथिन महादेव? आब हुनका एतेक जोरसँ पेटमे दर्द केलकनि हँ, गौरीके एतेक जोरसँ पेटमे दर्द केलकनि हँ। आ महादेव कहै छथिन, हे गौरी भोजन लगाउ, हे गौरी भोजन लगाउ, हे गौरी भोजन लगाउ, हे महादेव लगबै छी भोजन, लगबै छी भोजन। ततेक जोरसँ हुनका लैट्रिन लागि गेलनि हँ, ततेक जोरसँ हुनका लैट्रिन पैखाना लागि गेलनि हँ गौरीके जे आब कोन उपाय करू, कतऽ जाउ? पहिले तऽ बाहर लोक जाइ छलैए, बाहर जायब तऽ महादेव रटनी छथिन लगेने भोजनके लेल, आब कोन उपाय करू? की केलखिन हँ? चुल्हि जे खाना बनेलखिन तऽ ओहिके पाछाँमे लैट्रिन कऽ कऽ आ माटिके ढाकनसँ, देखै छियै ढाकनसँ झपाइ छै पातिल, उएह ढाकन छै। आ जे ज्योति जरै छनि से माताके जीव छनि, ज्वाला मैया छथिन। आ ओ जे पातिल जे छै से पातिल जे छनि से माताके चुत्तर छनि। लोकके नहि बाजऽ होइ छनि, नहि कहऽ होइ छनि जे ओरिजिनल छै, से ओहिमे ज्योति जरै छनि। ओहिमे की केलखिन हँ? ओ ढाकनसँ, माटिके ढाकनसँ झाँपि देलखिन हँ। आ झाँपि जे देलखिन हँ तऽ की केलखिन महादेव? एलखिन हँ, भोजन भेल लगलनि हँ, सौँसे भोजन लगा देलखिन हँ, सभचीज दऽ देलखिन। कहलखिन कि आब भोजन करू अपने सब। कहलखिन अहाँ सभचीज दऽ देली? तऽ हम सभचीज दऽ देलहुँ, किछो नहि बाँकी छै, किछु नहि बाँकी छै, हम सभचीज अहाँके दऽ देलहुँ। नहि नहि, अहाँके तऽ किछु जरूर बाँकी अइ। कहाँ किछु बाँकी छै महादेव? तऽ ओहि ढाकन तरमे कथी झाँपलियै? ओ ककरो नहि देलियै, अहाँ सभ देवताके दियौन। आब तऽ माता गौरी जे छथिन से लज्जित भऽ गेलखिन हँ। कहै छथिन कि माय गे माय गे, एहिमे तऽ हम पैखाना कयने छियै, हम कोना कऽ हिनका दियनि? कहै छथिन कि अहाँ डेराउ नहि, अहाँ ओकरा उघारू उघारू। ओहिमे सँ हरियर हरियर पातके निकलल देखै छथिन बाहर। आ माता कहै छथिन, बाप रे बाप, ई तऽ हम पैखाना कयने छी, कोन उपाय करू? कहै छथिन अहाँ चोरा कऽ रखने छी, चोरनी छी अहाँ की? अहाँ नुका निकालू, ओहि ढाकनके उघारू, ओहिमे सँ निकालू। आ माताके लाज भऽ गेलनि। फेर की केलखिन? माता एना कऽ उघारै छथिन, हरियर कचोर गाछ भऽ गेल। आब तऽ माता लज्जित भऽ गेलखिन। कहलखिन हुनका उखाड़ू। उखाड़लखिन, इएह मोटके मुरइ। कहलखिन ओहि सागके भूजि लेब अपन काटि कऽ आ एकरा काटि कऽ हमरा सभके दिअ, मूड़ी तरफसँ काटि कऽ सभ गोटाके दिअ। तखने महादेव कहलखिन हँ, ई मुरइ आबके जन्म भेल माता गौरीके जे छनि से लैट्रिनसँ मुरइके जन्म भेल। ई देवी देवता सभके भोग लागत, ई सभ प्रसादमे पड़त, ई अशुद्ध नहि मानत। छठि पूजामे हैत अहाँके, देवउठान एकादशीमे मुरइके नैवेद्य पड़त, ई जते त्यौहार व्रत सब होइए ओहिमे मुरइ पड़त। ई मूर अशुद्ध नहि छै, मूर जे छै से शुद्ध छै। बिना धोने, बिना कटने, बिना छटने जे ई खायत तऽ माता गौरीके जे छै से पैखाना खायत। आ एकरा धो कऽ काटि खुटि कऽ मूड़ी तरफसँ जे खायत से गौरीके की कहै, ई मुरइ भेल कलयुगमे। आ मूर ऊपर तरफसँ जे मूर खायत ओकरा धुआनि ढेकार नहि देत, आ जे पूछ तरफसँ खायत ओकरा अहाँके ढेकार देत पदाइन पदाइनके। मुरइके जन्म देलखिन हँ माता, माताके जे छनि आ हुनका भोला बाबाके ईसभ चरित्र छनि। ई बहुत बड़का चरित्र छै। अपने जे ई चरित्रके सुनब तऽ अहाँके मोनके आत्मा जे से शान्ति बनत, मोनमे शान्ति होयत। महादेव देखियौ, दोसरके पति जे कलयुगमे ककरो केओ कहतै जे अहाँ चोरनी छी, छिनारि छी, तऽ खूना खूनी भऽ जेतै, मारामारी भऽ जेतै। लेकिन माता रानीके सभसँ पहिले महादेव हुनकेपर आजमाइश केलकनि आ केलखिन। तकर बादमे फेर जे छनि से माता रानी कहलखिन कि हे महादेव, लोक डाइन केना बनै छै, से डाइनवला हमरा कहू ने। कहलखिन कि जे नहि नहि, डाइनके हम अहाँके नहि देब मन्त्र। नहि महादेव, हमरा दिअ मन्त्र। माता रानीके डाइनके मन्त्र सेहो सिखलखिन हँ महादेवसँ। जखने डाइनके मन्त्र सिखलखिन हँ, प्रात भेने माता रानी कहै छथिन, हे कार्तिक, हे गणेश, हम अहाँके करेज कोर देखै छी। बाप रे बाप, महादेव कहलखिन हँ, बाप रे बाप, ई तऽ यज्ञके हंस कऽ देथिन रे बाप रे बाप। की केलखिन हँ महादेव? यज्ञ केलखिन हँ आ सभटा डाइनके मन्त्र जरा देलखिन हँ। 2.5 अक्षर मन्त्र रहि गेलैए, ताहि मन्त्रके जरावला केलखिन। माता गौरी हाथ पकड़ि लेलखिन हँ जे 2.5 अक्षर कमसँ कम रहऽ दियौ, नहि तऽ ई वेद मन्त्रके बड़का जे होइ छै से अपमान हैत, 2.5 अक्षर रहऽ दियौन। तऽ 2.5 अक्षर रहऽ देलखिन। उहे दुनिआँमे अनकाल केने छै। ताहि दुआरे एहि दसम दिनके कथामे सभ चीजके अहाँके कथा छै। तऽ अपने सब ध्यानसँ ई कथा सब सुनब आ सबके लाइक करबै, सब्सक्राइब करबै, कहबै। गलती सही सब हैत, हमरा तऽ क्षमा करब, हमरा किछु नहि अबैए। अपने सब जे हौसला दै छी ताहिपर हम कहै छी। हमरा अबैए किछु नहि, माता रानीके कृपा, राधा रानीके कृपा, भोलेनाथके कृपा, माता जगदम्बाके कृपा, परमेश्वरीके कृपा होइ छनि तखने हम ई कहि सकै छी, नहि तऽ हमरा बसके नहि अइ कथा कहनाइ। नीक लागत तऽ जरूर कहब, चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।